बतीसा तेखुर बनायल मद्दक आय बतीसा तेखुर बनायल मद्दक ले मद्दक ले बतीसा तेखुर बनायल मद्दक ले बतीसा तेखुर बनायल मद्दक। बोलू कथी आयो? ई मदक छै, बतीसा छै, तेखुर छै बनल बनायल। ए एहिमे ताकत लाबै छै। जेना शरीर के अंदर में कमजोरी छै या कमर में दर्द छै या दिमाग में चक्कर दै छै, दिमाग नाचे छै, जेना भूख नहि लागै छै, भूख जागै छै, शरीर में ताकत लाबै छै। ई तऽ मिठाई लागै हो। ई मदक छै, मिठाई नहि छै दीदी। बहुत नीक मदक छै। एकरा भोर साँझ खाइ छै खाली पेट में, शरीर के अंदर में ताकत लाबै छै। जेना कमजोरी नहि होइ छै, कमर में दर्द नहि होइ छै, भूख जागै छै, सब शरीर में ताकत लाबै छै। ए अहाँ दियौ बरा, तू सब ने जो ने जो। बोलू अहाँ की कहै छै, केना दै, कते रुपया दै छियै? 130 टका पौआ छै। 130 टका पौआ? हँ। तो एकटा पीस देखै छी, पीस केना दै ई छियै? पीस बनल छै, पीस यानी कि एक पीस के 20 टका पड़ै छै, पौआ 130 पड़ै छै। अहाँ नापि के लियौ तऽ फायदा करत अहाँके। ए कथी ओना करै छियै? एना आउ ने, कहै छी देखू ने कथी लए के आयल छै। घोंघी बेचै छ? नहि यौ, यो मदक छै यौ, अहाँ आबू ने। एतऽ तऽ आउ ने, कहै छी। मदक? हँ। हँ। बत्तीसा मदक कहै छै। कहै छै? हँ। तऽ कह दै ने। हे ने सुनू ने, फायदा करै छै, कहै छै खाली पेट में खाइ छै ने मर मारि हँ। लगा फायदा भूख करै जागै छै। छै। भूख जागै छै? हँ, मर महिला खात ने अहाँके हँ। तऽ शरीर में ताकत आयल, तऽ ताकत लागत, कमजोरी नहि भेल, कमर में दर्द नहि हैत। एकरा भोर साँझ खाली पेट में खाइ छै दवाई। अहाँ तऽ बगैर मदके के जे छै रन रन करै छी, तऽ मदक कथी लेबै? कीन दियौ ने, दियौ पैसा दियौ यौ, एक पाव दियौ। सुनो ने। हँ। हमरा कनिया के नहि दे, हमरे दे। अहाँके फायदा अहाँ नहि कथी करत। करबै? महिला खाइ छै तऽ अहाँ महिला छियै? तऽ हम करगर हेबै तब ने तोरा काम करतौ। पकड़ने छै। पैसा निकाल के दियौ, एक पाव दियौ यौ। अरे तोरी देखियौ यौ, कमबै लए सही। आर बाहर तऽ हम ने जेबै। सहिए कहै छै अहाँके, अहाँ नहि खेबै, ई खेतै, एकरा फायदा करत देखै शरीर में। छियै? हे, फायदा करतै, हमरा नहि करतै। ई मर महिला अहाँ खाइ कनि छै। खा लेब, अहाँ कनि खा लेब। देख दे जा रहल छै खाय खाती। चिखा दे तऽ एक रति। लियौ चीखू। ले चिखो। कनि अहाँ खाउ। हँ, कनि दे। खाउ अहाँ। केहन लागैया? जा काल्हि लेबो। आ एने सुनू ने यौ। ए, नीक छै तऽ। छै नीक। छुआ गुड़ छियै, छुआ गुड़। छुआ गुड़ नहि छै, ई मदक छै, मिश्री में बनै छै, बुझलियै? हँ। आ तब एकरा भोर साँझ खाइ छै। अहाँ कीन दियौ ने। कीन दियौ ने एक पाव। अरे तोरा तऽ जमाने छियै तऽ। हे भगवान, अहाँ से हम सब बुझै छी जमान छै, गुड़ छै, कीनू ने एक पाव। सुनो ने। हँ। केना दै छौ? 130 पौआ। उधारियो दै छौ ने? उधारी नहि दै छियै। पैसा दियौ ने। पैसा? पैसा नहि है से। धाने दए ने दियौ, ये करैया। धान लै छौ? धान नहि लै छियै, पैसा लै छियै। नहि लै छै धान। खखड़ी लै छौ? पैसा लै छियै। बकले खकरी नहि सुनू लै ने। छियै। धान नहि लै छौ गाम घर में तऽ यौ, अहाँ लग पैसा नहि है से? पैसा हमरा लग कतऽ छै? अहाँ लग तऽ कहियो ने पैसा रहैया, बिग मंगा नहि तऽ। गृह मंत्री लऽ ले रहै छै सब सामान, तऽ तू ने छी मालिक, हम तऽ हेल्पर छी। एते रहो, हम एकरा से पूछै छी। नहि, गुदुर फुसुर नहि कर। नहि करै छी गुदुर फुसुर यौ, दिमाग खराब। हँ, दऽ एक पौआ। दियौ ने निकाल के पैसा, एक पौआ दे दे, दियौ ने पैसा। तू देबी ना? हम कल देबै पैसा। ओते रहो, पैसा नहि देखियो तऽ ओते रहो। आ भए जे आयल हो ओहि दिन तऽ देलको। आ फेर हमरा तामस नहि उठाउ ने, कहलू की। हँ। 130 रुपये पाव कहै छै। एबै काल्हि परसू लए लेबै तऽ नहि हैत? पैसा दए देब। नहि हैत, उधारी नहि बेचै छियै। उधारी नहि बेचै, ठिठुआ लाबै छै ठीक। अहाँ एतऽ कथी लाबै छी? ओते रहो ने। घर लए कऽ भागि जेबै हो। तेखुर बुझलियै? हँ। एकरा खेबै ने तऽ बहुत यानी कि अहाँके शरीर में फायदा करत। ई दए तेखुर तऽ एक हँ, रत्ती। कनि खाउ। लाबऽ। खाय खाय लए सब कुछ अगाड़िए रहै छै। अहाँ हमर खाउ। विटामिन ने ठीक करतै। हँ, खाउ कनि, कते खेबो? नीक छै, खाउ ने। टेस्ट करै हँ छियै। एकरा बड़ा फायदा करत, पूरा लाले लाल भए जायत ई। ई हँ। आ हम कार्यकार। ए रुकू ने, कल आज जियै छियै। ई, ले कर जे करब। कहलू की। हँ। 130 रुपए के छै पौआ। हमरा लग 100 रुपया मत रहै छै। एके सए छै अहाँ लग? हँ। तऽ लाबू, दए दै छियै अहाँके, फायदा करत तऽ अहाँ नाम लेबै तऽ हमरा। हे, अलग मे रह ने हो। अलग गेम झाव दरो, नहीं तो पैसा तीरा पड़त अखनी। हम जाइ छी ओकरा से गप करबै, हमरा से कर। करू करू। हाँ। की गप छै? करू, आ पैसा दियौ निकाल के। पैसा तू देबै ओतऽ तब से ने। कह आ हम एतऽ से एकरा कहबै। अरे खसुआ। लग मे सटम सटा। ओ। हाँ। एक पान आबि दो। एक पान नापि दियै? ठीके छै, एक पान नापि दै छियै। सुनू ने। कथी कहै छियै यौ? ओहि कतन कथी लए जाइ छी? कथी ओहि कथी जाइ छियै तऽ की भए गेलै? जे गलहाइ छै ओकर। अहाँ कहलहुँ ओहिसँ बेसी केना होइए? हँ, लियौ, नापै छियै। हँ, नापू एक पान। ई कथी छियौ? ई पौआ छियै। है, पथल छै कि पौआ छियौ? अहाँ नापि लेबै ने, पथल नहि छै ई, पथल छै ने मगर पौआ भेल ई। ए नहि, अथी बनेना छ? अहाँ एकरा बनेले छियै नापि कऽ। ठक तक नहि। नहि, ए, ठकै छै यौ। कथी ठकै लए वला बना नहि दियौ? छियै ई। अपन दिमाग मे ठक नहि लियौ, ई खेबै एकरा भोर साँझ, बुझलियै? हमर मौगिए तोरे दिसन बाजै छै, कारण की छौ? तऽ आब सामान लेतै तऽ हमरा दिसन नहि बाजतै, अहींके तरफ बाजत। ई नीके अछि यौ। हँ, खूब नीक है हले जी। 100 रुपया। हँ, एकरा खेबै भोर साँझ, शरीर में ताकत लाबत, मोटा जेबै अहाँ, देखे में एकदम फेर पूरा। आयब, फेर आयब। फेर एबै 8 दिन के बाद। आ हमरा जे उठे उठे बाजार दे तोही अब बचबै ला। आब पूछू ओकरा से। ओकरा तऽ मुँहे कान फोड़ि देबै हम। चलू घर, चलू घर, चलू। हमरो ताकत दे। अहाँके एकरा ताकत ने नहि एना लागत। सुनू ने, ई मरि जेतै से दबाइ ने आब बना। अच्छा। आगो